जेतै यौ बाबू। खेला लीला एहन लगल छै हमरा अंगना मे जे रहल नहि जेतै रहै छौ गे? रे अपनी हंसी खुशी खेबही आ गोबरे भी हे गे मांगि के लाबना छी हमरा ऊपर से ककरो से कीन के लाबना छी हैं कलाइ छै लाभ की करबै जहिने धनिका छै आ तहिने धिया पुता भए गेलै दू मुट्ठी माल जान के कोइ खाय लए नहि दैवला हमरा उठतै एक पाँच सए खाली जे हम लए जेबै अरे तो कालमे हमरा फुर्सत नहि छै कहै छलै ओ छौड़ा विष्णु भैया नहि जीबही बेसी सब चीज हमरे कपारमे बथल छै ई एकावन किलोमीटर जेबै हम घूर करै लए लार लाबै लए आ करसी लाबै लए गोरकी गोरकी घरसँ नहि छै बाहर वाला रे सार जाबत तक हम बहबो तऽ बहिए देबो भगवानके दयासँ सम्पत्ति हमर छियै हमरा छोड़ल जेतै माल आ जाल आ बकरी या पठरू पज भए गेल छै तहिना ई जनीजात छै तहिना रम खेलना रम खेलनी तेरी आब कोन गैर हम पढ़बै कोना गेल हँ रम खेलना मे ना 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 या लाइटर माल जाल कूदै छै की करबो अब हमरे खा ने ले खा ले सबटा डरिया जे न पानि भेटलै या आ न कुटी भेटलै ओहि जो तोरी भलाके हमरा ओहिसँ कोन मतलब देखल नहि जाइ छै की करबै बौ बाप दू दिनसँ सुलबा होइए कुछ कुछ दर्द होइए ना ना एक राति लाइटर मरि गेल छै अंगनामे कोइ नहि सुनै छै की कहबै नहि सुनली ए रामचंद्र मे हाँ ए ए कथी होइ छै मरियो जुड़ी तऽ नहि हेतौ तोरा हम मर गए मर जब राभी तू दल दल या देबो अखन फौती मारि देने छै लखबा मारि देने छै मर जब मर जब तोरा ई करे के कोन जरूरी की करिए मरते लक्ष्मी छियै ओहिना मरि जेतै अंगना मे घर मे छौ सुतल छौ से नहि कहै छियै तकरा गोरकी का कही का ना पंखा में के वीडियो एना एना बनबै छौ गोरकी का गोरकी का कही का लटा ला लटा ला करै छै केना केना जेना मिर्गी उठि गेल छै तहिना मिर्गी करै हमरा उठता तऽ बचबी एको बड़ा नहीं घर मे चितांगा दए देने छै रानी कैली बंगैली आ धए के एकदम सब देखै छै मोबाइल चलबै छै सब तऽ तोरे बिगाड़ल छी हमर तो हमर डर तोरा हेबे ने कर छै तऽ हम ओकर डर की हेतै गे दही नहि करसी लाइफ के कहै छै नहि सुनै छी गोबर करै के छै कीड़ा खाना, काटै नहि। मारि तऽ हमने सुता देलियौ भुइयामे तऽ फेर चिन्ह जायत हमरे पर तोरा शान टिरबी छौ और जाहि ने घर में देखिए एखन खेला लीला हेतौ ओतऽ बजल एको शब्द चुनिया शब्द बजबी गिड़िए लेतौ हम ककरो बाप के कर्जा नहि खाइ छै लटर पकड़ गिड़ लेतौ जाहि ने घर कनी यार अंगना तऽ देखिए केहन खेला केने छौ अंगना में माल जाल बकरी पठरू दुनिया धुकुर नहि करै छै एक बेर दै हे छै एहन मोटाल ककरो माल कहै छी तोरा आरके छै बजै बला सार न तोर बापके सम्पत्ति पड़ि लगल छौ रे बापसँ हम भेंट देबो करे वाह बड़ी बड़ी सुंदर बड़ी सुपर कि आह बाप रे अहाँ ये देखे लए लगै छियै रहू रानी बाप रे बाप कनि स्माइल दियौ ने अहाँके जे स्माइल बाप देले रे मने बाप। सुनै छै की की बजै छै स्माइल एकदम मुस्कान दे दे खेला अंगना में लीला देखलियै कथी छियै? देखै छी केना बजैया कोइ छै भरि दुनिया में भरि टोल में कोइ एहन खेला करै छै कनि कनि ए, बाप के राख कहै छै, छियै, सुनू ने चलै की छौ बजैया। खटैत खटैत मरै छियै घर में आ तोरा के एना छियै यौ? एना कथी छियै रे रे एनी कथी छियै मर के बाप के दम धुला लग मनु से अभी कि नहि अभी नहि हेबै मनु मनु हमरे हेबै। या ना कथी ले तोरो को हमरा दुनू प्राणी देख के जलन उठैत रहै छौ गे? रे अपनी हंसी खुशी खेबही आ गोबरे भी हे गे मांगि के लाबना छी हमरा ऊपर से ककरो से कीन के लाबना छी हैं एक तोरे धिया पुता छौ ताहिमे भेल छौ मरा छै यौ। एकेटा छै तै से की हाँ? राज काज कर न रे ढंग रंग से रह न घर दुआर में कोन राज काज करबै गे? इहो तऽ राजे काज ने छियै गे ई कोन राज काज एक से एक बढ़ के सेल्फी फोटो लै छै स्माइल कोन एना के इशारा किच, किच, कोन किच, किच करि जो न वही में पेट भरतौ निकल न हमरा अंगना घर से भाग न कतऽ भागतै जतऽ मन जतऽ तऽ निकल ओना नहि बजमे आ न तऽ हम देखो, हे केना केना बजै कहियो चल जाइत रहबो वही ना बजबौ अकर मुंह हम देखल नहि चाहै छियै कथी लए नहि देखै छै केहन खराब छै मुँह के खराब ई तऽ खरापो से व्यस्त सौंसे टोल में तैका अभी तक केकर पुतोह एहन सुंदरी छै सौंसे टोल में भरि दुनिया में तैका अभी तऽ एहन खराब पुतोह केकर छै बीवी करे वाली नटिनिया गे नटुआ संगे नटिनिया बनै छै देह तोड़ देबो मारे तो मारे बाबू ओकरा समझा दे की कहै छै अनहुआ समझा दही सौंसे गाम लोग बनरा बंडिया तू दुनू प्राणी सुनरा सुनरी रे ई तोहर बाप के भात न छियो हम करिए कहै छौ घर से निकाल न तऽ तू निकाल न तऽ हम ही निकाल छैत भए जेतौ ई सब नहि ताकै छै कोनो चीज के हेगा हमरो के राज खा से कोन लेना देना छै कथी लए जन्म गार्जन छी तू गार्जन छियै बाप तोरो के ना जानबी हमरो के तऽ अखनी खाय खेले वाला कोन उमरे छै गे खाय खेलै वाला अखनी नहि मौज मस्ती करबै तऽ पाँच सात टा धिया पुता एतऽ से ओतऽ लाइन लगल रहै तब जेबै मौज मस्ती करै लए तू मजे मस्ती कर बाप निकाल ला मोबाइल। नहीं देबो मोबाइल तू बाप के जन्म छै हमरा से मोबाइल तू ले ले ओकरा जल्दी निकाल ओकरा हम तो चुप देखू देखू केना करै पूरा भाई नहि करी मैं से हम कहै छियौ करबै करबै हम ओना हमरा सामने तोरा मे जे मन हेतौ से करबै हमरा घरवाली के नहि कुछो कहै तू ओहिमे अपना हम तऽ कहैया दुईटा छियै ने छोटका के कहाँ किछो कहै छै छोटका के हमरा एकटा या बातल दै छै तकरा पूरे ना, से ओकरा कुछो खराब होगा हे ओकरा जरूर है तऽ लुलुआ बेटी तू जन्म न छी सा तू जन्म न छी कि ऊ जन्म न छौ तोरा सुपत अपने बचतै ओकर के खाना छौ बे सुपत हे हमर के खाइ छै के खाइ छै हमरा कोन एक सौ बाल बच्चा छै खाइ छौ हमरा कोन कोन एक सौ धिया पुता करै छै छियै तू भाव रे भनसा नहि करै छौ हमर घरवाली नहीं खेबो कहियो न करबो भनसा कहियो न जिंदगी में एक लोटा पाइनो न देन हेतौ तोहर भनसिया हो गे अहिना खा लै छी आ सबटा अथी कए दै आइ छी दिन से तऽ ककरो नहि देबै और पानि नहि करू भनसा भात तोहर किछो। बाप के राज छियौ तू निकल भी साँझ तक में नहि निकलत से हम पानि पी लेलियै क्रिया खा लेलियै तो तू निकल जो हमरा हमरा नहि निकलत नहि सिखा चुप रह बेसी लटुआ नाचै छै गोरकी नहि, शरम बियाह नहि। चलि गेल छियै बियाह चलि गेल छै पर उड़ै के नहि नहि आबै रहतो लगाम के तो लगाम नहीं तो सासु चल बा, तोरा सीढ़ी पकड़ के मार खा कर छी लगामे रहता पुतोह के मानै छी पुतोह जोखा बहु के पाटल छी बहु के अरे बहुए सब जन्म देखै छौ बड़ा लोग देखै छौ करे लागै छै तऽ हम की कहै छी वएह जन्मेला छै एको बेर कहै छी बहु छी तऽ बहु के बहु नहि कहबै कथी कहबै अलुआ कहियो दस ना देखू छ देखू हे देखू तोहाँ जे ढलै जकाँ मुख देखबै छी ने हमरो देखबै लए आबै छै 60 बरस उमर भए गेलो कते मिला दी केना छी बाबा बुढ़िया हमरो के की करिए छोड़ा छोड़ के नहि करिए तोरा जकाँ रहै छियै तऽ बिलट गेल रहै छियै सम्पत्ति एना नहि हम पकड़तै रखने कथी छियै चल कोन खा के धान ओढ़ के रखले तोरा नहि मुँह नहि लगा। ना करै छी तोरा मुँह सब जोर में बेच लिया तो तोरा रोकना छिटका छियो पड़ी गे चल ने तोरा हम कहै छियौ ने घर चलू ना कहियो घर चलू चलल दियौ ए, कोन घर जेबही घर छै ने हमरा कोन घर हमर बाप बनेने छै ने घर की छै घर नहि के छौ तोहर बाप रे तू छी के तू नहि तू हमर नहि जन्मल छी हे देखी तोरा हमरा के बात कहै छियौ हमरा तामस नहि चलबै छोड़ दियौ ने चलू कहै तू हमर जन्मल नहि छी से बढ़िया बाप हे अखन जवाब दै छै कोन जोड़ै छियौ हम कतौ दोपहर से आयल छियै गा ओते दिना ई जोड़ ससुराल छी सलाम न छी ओतै सलाम न छौ हे बजा देबही कि तू बजबही कि हम बजबै गोर लगै छौ बाबू तोर कोइ नहि छियै कोइ नहि छी आब नहि सकबो बुढ़ापा भए गेल हम अपना घरवाली के सब सेवा छै करबै, ओते रहब तू अपना ससुराले मे रहब ससुराले मे रहब लिअ बैग निकालू जल्दी एगो नहि देबौ कथी नहि देबै से हमर घर छै हम नहि जेबै हमर बाप कहै रहै छै बैग तऽ नहि जेबै तोहर बाप? हँ नहि जेबै नहि, घर भागि नहि गेल छै जेबै। हमरा अहाँ घर नहि जाय दै छियै नहि जात तऽ साफ कहिए कते बुझै छै ई ओकरा साफ बुझै झूठ छै मचाल छी हे साफ ढलबी दुर्गी कुटनी न उ ढला जकाँ मुँह नहि देखा बसुआ के पूरा दुनिया में हम कतौ न रखलियै मुँह में जमान लगा के बोल एहन साउस कतौ पूरा जमान दुनिया में पर रखलियै। छै। जे जे बुढ़ा बुढ़िया पढ़बै हे छै से तऽ बुढ़ा कोड़ी पढ़ै छै। मोटा गेल छै कोड़ी ओकरा धियो ए बुढ़ारी बेस में कहलियै एकटा पोता पोती आ इएह बुझै छै धिया पुता नहि हेतै लमसा राखि देतौ ई। इएह बुझै छै धिया पुता नहि हेतै जो गे देखलियै गुंडा कहियो बुढ़वा ना। गुंडा साउस दुनूटा गुंडा गुंडे ए, कते मुँह लगबै छी जोन ओना पूछ जोन काहे के नहि घर देखबही जेबै हम चल पूछ काहे के नहि देखबही गे कोड़ी मोटा ली बाबा हे सूरज भगवान एहन my बाप ककरो संसार में नहीं दिए ले बैग ले चल देखू ने घर नहि जाय दै छै हे तऽ बैग नहि बुझबै नहि छै हमरा my नहि छै बाप कोइ नहि मोर कोनो बेटा नहि छै चल चल देखबो ना छोटका बेटा के पार्टी लै छी की क्या के दै छै तोरा हमरा के कोना पांच महिला छै नी पुतर छी घर नहि अभी नाटक करै छी तू ए, नाटक करै छी तू हमरा बाप में ध्यान एहन एहन गप करै छी तू रहली एकर तोहर पुतोह जिंदगी में जेठ बेटा के हकर फिकर कने मिलत नहीं निकले तो दुनू टा के नहीं निकले नहीं जो घर कहै छै ने दुनू टा के नहीं निकले तो केना झटकै या नगुरिया पिलवा पर तो मर जबी पैद पैद कर तो ऐ नहीं my बाप my बाप के हमर my देख बाप दे ना हम लोग के जेबै ना देख दे ना हम तो बाप लेना छौ बे हां हमरा बाप ले के देखा तू अरे पकड़ू केना करै छै ले के देखा भैया डांस करै छै डांस करै ताला छै लगा कुटनी सौ ससुरा में आबा या तऽ तू अरे हे भगवान नहीं कुटनी खा के इतनी टा नहीं पोसे चली का कुटनी नहीं इतने टका पैसा चली अपना खातिर हम मारि देली भरोसा हो सही बजै छी तऽ सबटा के जलन उठै छै ओना कतै मोबाइल लागे मोबाइल लागे ओ कोन झोल रहो गो टेंशन रहो कपार पर हमरा आब खाली सुख चैन लगै छौ छाती जुड़ेलो आब नीक से जाय कोना गेल आराम खेलना बाप हां अनिया बता इएह घर अंगना छी खरीद दही इएह घर अंगना छै केहन आनंद लगै ए कते वएह नीक घर अंगना ए कथी लाते गुनगुनाइ छै कथी बोलो तोर ए भैया गो मोटा उतरि गेलो भैया धिया पुता धिया पुता जकाँ रहै छै गो राम खेलन भैया हैं, कोन राम खेलन के ताकै छी देखिए ना तोरो अखन अरे झाड़ा हम कहै छौ अस्थिर रह राम खेलन 9 2 11 नाम नहि ले ओकर बजा देलियै पता गेलै चलि गेलै अपन ससुरारि गेलै कि my बाप लग गेलै और छै my बाप नहि। बाबूजी और ससुराइरे मे my बाप जन्मेना छै ओते रहै छै ए तोरो के बेसी बुझा लगली देखी आबे अंगना में तोरो के बेसी बुझा लगली देखी तऽ हम की करी कम बुझिए नहीं सएह कहलियै नहि तू हमरा जन्मेने छी कि हम जन्मेने छी ये जन्मेने छै बहिन ए तू एना करली भैया के भौजी के बेला देली अंगना से हाँ। आब केना करबी तू अंगना में कोई न रहत आब एहिना करबै आब चुपचाप। तोहर बियाह करबै रे चुप हमरा ओते बियाह कर चुप करबे ने करतो बहुत मुँह भए लगबै गेल। छौ बिजी जकाँ तोरा हम बियाह करतो अते दिना से देखैत देखैत बहुत भए गेल आब तऽ तोरा भूत कुछो हेतो काल बुढ़बा बुढ़िया कुछो छो घर अरे तोरा रह नहीं छौ तोरा बुढ़बा बुढ़िया के छो कुछो घर में तो फोट चाप नहीं तो चुपचाप ले निकल जल्दी निकल तोरा सब बेसी खून पूरा में खेलना नहीं छियै से बुझले जल्दी निकल नहीं तो हमरा मिर्गी चढ़तो दम नहीं चिन्ह लगबा बुढ़बा या बुढ़िया निकल सार तोहू है गो टू the house निकल ए की सब सोच निकल ले ओते नहीं बुझे जो जा ई तऽ सनकि गेलै यौ जा सब तो निकल कथी लेबै जल्दी निकल अंगना से ले गे भैया नहीं छै भौजी नहीं छै की घर करी? में ताला मार सब ताला ऐठनी नहीं कोनो काम करतो हमरा गाड़ी में निकल। ए कोनो काम नहीं करतो तेल जनरेटर गाड़ी में ताला फला निकल जल्दी ताला मार निकल जल्दी निकल घर से निकल निकाल मार ई अंगना में तोरो का बुढ़वा बुढ़िया किन से कोई नहीं छै अंगना में तऽ किया का मतलब राजा साज देबो हम रम खेलना भैया के निकाल देलिए भौजी के निकाल देलिए की करना रहे तोरो के उ दूटा एहन बेचारी छलै केहन बढ़िया से घर में रहे हम देखैत रहियै ने अंगना के रीति व्यवहारी के।